ई देखियो चटनी, टमाटर, टमाटर के चटनी। ई देखियो मरचाई, मरचाई देह में सब आँय? पानि छोड़ि देलकै। पानि छोड़ि देलकै, एहिमे है घी। तते छै घी। लेकिन केलिए की अहाँ? करबै कहै की? छी अहाँ जे यौ ये कहै हम छै ई ई खर्चा पूछै छी, भेलै, ओ मोबाइल खर्चा। मे फोन गेलै तऽ गेलै कतऽ, हम से हम पूछै तऽ छी। फोन करैत रहू। हमरा 500 टका दे। एको टका ने पैसा भले भेलै है बात की कही, बुझे कही तऽ ओकरा। अपने हम सब कुछ क्या लेबै, पहिने छोटका सब लए ले जाय। भोज के लिए। नहीं रे, अब जान दियौ, मारै पता छै है बाप। की तोरा बुझाइ? पूछो छै घर के सदस्य। ए, पूछो छी तऽ अपने उ समाज मे। उठा लोग काम बता करल जाइ छै। नहीं छोड़े न दई दही नहीं है पकड़ भारी भए जायत। नहीं एक एकदम सब माल जल कवर कर ते ते कहीं खंती भेलै है, ई लए के की करै छल? आ भात your चलबै छलै ने। भात और चलबै छलै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। घचू ना, घचू ने बाबू। चला न पकड़ न। ए टांग ओहिमे कथी लए लगेने छियै? तऽ की करियै, दम नहि लगै छै ओहिमे खैचल जेतै। टांग लगेबै तऽ घचेतै। बुझे बुझे कतेटा छै। बाप रे बाप। की भेल? आगो बाप गो बाप, क्या दिना से आब छियै उ सब गैस। बाप रे बाप, क्या दिना से नहीं खेने रहियै। खेने तऽ बैठ गेल यऽ बोटी नीठा चौकटि गेल यऽ, बाप रे। की भेल हा? बाप रे बाप, ओते कहीं भाव खले ह मीठा, एकदम सांस लेने तकलीफ भए गेल। जखन पूरी बुझो समस्ये में छियै। आ तू ने बुझै है जे ओते चीज जे सड़ै छै तऽ उ गन्ध देबे करै छै। कते चीज सड़ै? हाल के फूले के तऽ उ कहीं रुकलै हा बाद मानते पाबै। पेट तेट नहि ने गड़बड़िया? नहि तऽ उ हबे निकलि। वैसे अगिला पाली में अहाँके पेटो खराब भेल रहै ने। उ तऽ की कहब। कहाँ ने आब घुरियौ उ तऽ? बात देखा तऽ बाहरे ले है। आना घुरबै तब ने घुमबै। देखबै। झट तऽ हेतै घुमला, तू नहि जा सकै छह ओहि कता, नहि बहरेतै हो, फालतू करे छै अखनियो। नहि छै ने। हमरा तऽ शंखा लागि गेल। नहि हबे टा निकाल ले। बाप रे बाप, फहाँ सिना के दे निकलल जेना बान्ह नहि टूटै छै। एकटा काम कर ने। आँय? ओहिना दू चारि गोटा घर राति खाय पिए लए देबै। नहि खाय पिए मे नहि भेटै छै, आदमी पैसो पर नहि भेटैत रहै छै। बोलो घींच के लए चलो, हम सहयोग करै छी। घींचू घींचू, पकड़ू। कते घिचबै? जोर से लगा। एते हल देलियै, ओहो हटब ने। जोर नहि लगबै छियै यहाँ। तऽ तोरे जकाँ जमाना हमहूँ छियै। ई लाठी पकड़ू तऽ। हाँ, आब आब लगो ये न। खसबो करबै ओना झटकै छ कथी? साहे पर खसि पड़ै छियै। झटकन नहि फूटे। एते दियौ पानि, एते दियौ। 500 टाका कनिए होइ छै, लेबो बाल्टीन उठा। बाबू, हम आबै छी एना पोखरि दिसन से। तोरो लागि गेल? हमरा लागि गेल। घींच दियौ नी, खेलियै आ धरा देलियै हमरा। ताबत दियौ, जे सब करबै करू। हँ, वएह काम हम रहि गेलै। तोहूँ अबह तब हम करबै, नहि तऽ हमरा कोनो जरूरी नहि। असगरे हम ओहन के खेलू है आ ओ हेतै क्या? छोड़ि दह बरू, तूहूँ आबियह तब हेतै। बूढ़ आदमी मरब हम की जियब? असगरे पकड़ि कऽ खैचू, बैठू, उठू, धोउ, एतै तब अपन जे करैके हेतै से कर। तब बैठल रे, कुर्सी लाइ ने। ओते बात हमरा नहि छै करैके। एक दिन खातिर आबै छियै आ 14 दिनके कामे लागि जाइ। कोनो जरूरी छलै एते मरचाइ भुजैके? एक सेर कमे भुजती आ दूढ़े कए कऽ की फायदा? गेलै गेले छै, एखनियो तक नहि भेलै है। कते अथी करतै जा कऽ नहि कर। हँ, एक रति हम पादलियै तऽ कहै छै गन है, अपना गेलै है झाड़ा फिरै लए। फिरते रह, ओ नहि रह, बड़ी काम चोर दुनू बापूत एकदम से। बैठले छियै बाबू ताबत? नहि ता हम काम करती। तब ओकरा आनतियै ओहिमे ओकरा माजबो करतियै से नहि हेतियै। केना कऽ से गाँव दू गोरा घैचै छलियै, घैचले नहि जाइ। तुरन्ते गेलियै हम एलियै, हमरा लगलै 5 मिनट। तुरते भेलै है। हैं? जनो नहि लाबऽ दै छियै आँय? आ तब जाके करबो नहि करै छियै। हलिया हलिया जल्दी करू। ले चलऽ घैच कऽ कल। एहि सबके राखि दियौ, एते भारी छै तऽ नहि सम्हरत। सब सब डलगर है जे है से। हाँ गोर केलकै सबटा थोड़े जेतै, अनकर चीज छियै या। ओकर कोन काम रहै ओहि दोगन? आ धंधा भऽ गेलै तऽ घिसियेतै ने। यौ ने, यौ ने, पकड़ू एकरा से। की पकड़ू आ की नहि पकड़ू? उनटा न दहा तू। एकरा से यौ ने, असगर नहि हेतै ओना। हे तऽ कहू नहि ला। उनटा भा। हाँ। सर। गिरा दस चीज, टांग ना दबा पर। ई कते लगेलकै है उ? गोबर रहै तऽ लगतै ने। दऽ पानि। करखा देखै छियै अलकतरे जकाँ हाथमे सटि जाइ छै। तब खेल देह लगल जरैत छै रहै। खेल। ओहिना होइ छै खेल। हरियर माजू ने। की चीज? गोबर छी। धो ने रह। हमही माजबै तबे हेतै। हे हमरा नहि हैत ओ सब करखा तरखा के काम करब। हम पानि दै छी। दऽ। चढ़ि कऽ दियौ ने टांग लगा तऽ एना एना की खोचारै छी बिरनी जकाँ? एक लब माटि दह ने ओहि पर। सब चीज हमही देबै तऽ कम खाली अथिये करैत रहै छियै। आ धिया पुता लोकके काम करै। हाँ, आब पानि लऽ। हाँ, रह। फाँड़ बान्हू ने यौ। वएह तऽ हम की करै छियै, बैठल छियै। बाप ओना खा लै छै तऽ उठबे नहि करै छै। ओकर देह यहाँ से भारी छै, 3 बर छै से नहि बुझै छियै। खेबो करै छै सात एहि पर बार। चढ़तै तऽ पेने सड़का देतै। तऽ हमहूँ बुझै छियै ने। बाप के बात नहि करू, बाप हमे यहाँ दुनू गोरा जर हेबै तब हमरा बाप के बजै एहिठिना आबऽ तऽ एक बेर। एतऽ आबऽ ने तऽ पानि दी। हाँ। देखी तऽ काना। रह। नौटंकी है, लोग की कहतै देखी। की कहतै? हाँ, रह पानि दह। पानि कम कर। साफ नहि हेतै ई। दह ने। आइ तऽ मरुआ बड़ पियार। आगे तऽ मरुआ गढ़े छियार। रह ने। हे तेरी पानि मना दह ने। तऽ। पानि। पानि ने दह ने। पानि तऽ दियौ ने। आ तोरा की करै छै? ई तऽ मुड़ी कते हिलबै छै। मुड़ी ओते जोर से चापतै मुड़ी तोर माथा। छट छट करै छै ने तखन। बाते न बुझै है। केस उखड़ल है सबटा। एना के हे तेरी गिर पारबै गुड़ लेल। एता के दियौ हाथ। कपार के और क्या कर? छोट भाय छै। छोट भए जाइ छै। ना। रह रह रह। की भेल? ओ, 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 ओ। ठोट पकड़ के दाबऽ लगै छियै। थर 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 काँपै छै। थर थर काँपै छै तऽ। टांगमे लगल छै। ओ तऽ माथू ने तऽ टांगमे लगल छै। छट छट करै छै, नहि देखै ई तऽ एना देह पर पड़ै छै। ए, सुनै छियै? बाबू के चढ़ा दै बर्तन मजला अहाँके नहि फिर देह केना रहू, डगमग डगमग नहि करू। बाबू हाँ। उतार तऽ तू। कथी लए? यही पर उतार ना गे। ए, ओकरा हइ के तोरा से कम बुझै छियै हम के? तू तऽ साथ हमरे जनमल तू हमरे सिखबा लगली गिर पर। हमरो तऽ मरि जेतै, तू उतार। उतार तऽ सा। कोनो जरूरी नहि। ई बूढ़ो भेला काम करै केना केना हे रे, कोइ नहि दहै ने। कहै छै, अहाँ करू ना यौ, छौ बाबू। ससुर खा लै छौ एक लागा ढेंग जकाँ पढ़े रही। ए, सुनै नहि छै, बाबू कते करू ना। जाने माँ जाइ छै, हमरा हेतै माँ जाउ। लाज नहि यऽ ससुर काम करबै छै। काम अपने करै छै कि तू ससुर? करबै छै कि अपने हम करै छी? तू लोग सब बात तू तऽ अपने सुनबै हम छी। तोरा एकदम फुल- गे, हमरा रहल नहि जाइए तब करै ला। ओकरा कहै छै करै लए, तू अपने हे, पानि नहि दहऽ ने ओहिमे। तऽ हम ई कर दै छियौ, हटा ना। गिर गिर पर भी टूटि जेतौ हाथ टांग तऽ बुझियौ। तू जनबेलही हमरा कि हम जनबेलही? तोरा से तऽ मुँहे लगे नहि तऽ जो ने अपन काम कर ने। ठीक है तऽ कहियो मना काहे कहलकै मना करै छै रस रस करै छै ओकरा से मुंह लगाना बता लिया तो तोरा देलू पैसा धमकी करबो। और दहा ना हो है तेरी भला में की करिए मोटर चला दिए ये पकड़ टांग पदा तो खा लग गेली। छूट बाबू आबो कहै छौ उतरि जो ना। ए कता या बा उतर आबै कहै आय उतर जो तू चल। के छ भए गेलै आब ओकरा नहीं है छै हिया फुता तू उतर त ए ना त खसा पड़ गे करे उतर। ए कता आबा लोग मुंह घर में ताकै देखते तऽ की छै कहते फूल चाबी के बाद बर्तन मांज आबि कऽ नीचा राख स्थिर छ। हां गिरबी गिरतै तना का कहैत रहो तोरा कान नहि लो हेतौ, रहू। नाटक हाँ, ले। करै छी ना। आ ना घुमा ना कोना हां वो नहीं। हां हाँ, भेलै हाँ डाँढ़ है ना सर कबै चप्पल ना जो तू ना हम ना ना हम तो चप्पलो नहि छोड़ै ए चलू अहाँ चलू तऽ हम पानि दै छी। भए गेलै माजल। नहि आब गिर मार दे ओकरा। कहाँ छै? हाँ छै कर खा छै कर खा रो चलू ना पानि दै छी। चल चल बता भैया चला चला दे दू करू, ए यहाँ नीक से एकोटा काम करेगा पिछड़ाबो करतै। हमरा हमरा नहीं हाथी पर यहाँ अपना चढ़ नहीं है तो बान्हू हटो ओकरा दाबा नहीं है बान्हू बान्हू हमही चढ़बै। चलू चलू हम पानि दै छी हम चला दै छी। छोड़ दे ई का काटिए गे ई का काटते छता मत काटी दे छिना कहाँ लेते ये ते कहाँ ई अरे तोरा बर्तन माजि लेली हम ओकरा केने ने बर्तन माजल हेतै। हम सब काम करे जाइ छी कि अपन काम करे अपन काम करे ले जाइ छै। बात तऽ बुझबे नहि करी कनियो काम कर दे दाना पस्तु आइ 95 बरस भेलै आ 7-8 बरस तऽ हम बूढ़ो नहि हेबै। हाँ अटर जो अकर तू जोड़ा एना छै जमाने रहबी से दिना बुझी एकोटा नहि अकर जोड़ा नहीं भेटल। हम जकरा छोरा का कहले हटबे गे ये छोरा का के लेलियै खेलेलियै ने हाँ। आइ कए टाका बरखियो भए गेलै हम दियौ ने देखै बाउ। चाहतू ओकरा बाद में सकबै उ नहि हमरा बाते टा छै करनी नहि ने छै। पानि दियौ तऽ अते ते हार उठा के लाबि देने छै लोग हंडी नहि नहि जाय एते बुढ़वा अकल के बेसी से लगी या कम से नहीं फैल से हेतै ककरो एक पदा घटि जेतै तऽ की कहतै लोग। पानि लाबू बाजू ना हाथ दियौ ना हाथ दियौ ना हाथ दियौ सार के एबरिये तऽ बुझि पड़तै शोरूम से निकलल है। के दैया हाँ तू चबे हाँ गे बाप जनम केना रही बाप राजम तऽ तोरा खड़ा देबाउ हैं हम ही करबै ना हम करबै ए नहि ई पकड़ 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 करबै देखी कहते रहै छियै है तेरी माँ हाँ बाँस ना चलि आबै छियै। पहिले करना या वो सब देला की अठना था ल तू तऽ करे मरल वाला है करै छी तेरी, बुझली ना ठीके कहै छियै यहाँ तऽ देखे तऽ तू जे कहियो खेले नहि छी तऽ आइ कथी ले सम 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 करे आब तू बूढ़ भेली तऽ नहि करऽ पड़तै हमरा। तू बुझै छियै बूढ़ा भेलियै लोक कहबे नहि करै जाइ ई कहै छै बूढ़ हमही नहि बुझै छी ना तू बड़ बुझै तोरा छी। नहि हेतौ हम अपने करबै। तू तऽ जो तऽ निकल तू हमरा बढ़िआँ एरिया पकड़े गेलै आ बुढ़वा के कोनो काम अढ़बै छियै तऽ हमर फुलचोभिए बुढ़वा के नहि करऽ दै छै अपना आपसँ करै बड़ी कमी कमजोरी पकड़ा गेलै सब काम बुढ़वा के अढ़ेबै आ फटाफट फुलचोभी अपन केना जेतै। इएह भीतरका बात रहै हमरा पकड़ैके पकड़ा गेलै लाइन। काम कर जते खर्चा छै सब बियाह चल जो ऊपर जो बाबू मुँह ताक है ने तू आ एकरो कनि देख लेतियै नहि हटा हटा पकड़ा पकड़ा ने लाबो सुनै ने यौ अहाँ नहि बुझै छियै मूर्ख छियै तऽ करू ने यहाँ बाबू करू ने काम लाइव करता कऽ अहाँ ओकरा अरबै छियै से नहि उ अरबा सकते हमरा कहलू बाबू एको दा उ बाप जनम कहियो अरबा सकते गे दसना के तू जो तो ब्रिंच पर उ बैठ जाओ हमरा उ लाबे हम लाते आबू छोड़तै हम अपना बाप के फेर गिरतै खसि पड़बै तऽ जे कमजोर लगै छियै हम ए, बाबू, खसि यहाँ पड़बै तऽ ना कामेश्वर की तऽ पहलवान करो छी। बाबू हमर तऽ करो बतैये ने दै छै की करतै खलाइ चलियै ने पहिले पहलवानी तऽ कथी कुश्ती ई बकैन तकैन के पता गई लोग नहि खेना छलै कहियो बकैन न पता देने छियै माँ कहै छै ने छोड़ि ने दियौ बाबू यहाँ के नहि तू जो तऽ ऊपर जो सुनै नहि छै। किया फटकारै छी लोग देखते तऽ की कहतै हैं है ठीक है कहिए यहाँ हम अपने कर लेबै जो तू वो अपने क्या लेते छोड़ दे। असगर हेतै ओहि भद्रा के नहीं वही बेदरा कहते नहीं ये बेदरा कहते नहीं यहाँ सके हेतै, ई हेतै केकरा? तऽ हेतै केकरा पुता? ई हमरा बाप सके हेतै। ओकरा तऽ आओर फचके नहि चढ़ जेतै चढ़ते ओहि पर। जो तू तो आराम कर। हे, जा ताबे बैठू ओहिठिना, उ लोहिया देमे बोलू संग देबै आठ कनि आदमी घैट। जे खाइ छै ने हमरा सन आदमी, तोहर बाप असगरे पकड़ै छौ, ओते घर पर जाइ छै। कोन है? नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोरी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले, तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।